अहाँके मोन हैत 8 नवंबर 2016 ई वएह तिथि छल जहिया देश में अचानक नोटबंदी लागू कयल गेल छलै आ क्षण भरि में 1000 आ 500 टकाक नोट रद्दी बनि गेल छल। अर्थात एहि दुनू नोट के चलन से बाहर कऽ देल गेल छलै आ एहि फैसलाक बाद पूरा देश नोट बदलबाक लेल लाइन में ठाढ़ भऽ गेल छल। से नोटबंदी के एहि फैसला के खिलाफ देश भरि में 58 टा याचिका दाखिल कयल गेल छलै, जाहि पर 2 जनवरी अर्थात आइ सुप्रीम कोर्ट बड़का फैसला सुनौलक अछि। की एलैक अछि सुप्रीम कोर्टक फैसला? नोटबंदी सही छल आ कि गलत? एहि वीडियो में सबटा कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। सुप्रीम कोर्ट सोम दिन अर्थात आइ मोदी सरकारक नोटबंदी के खिलाफ दायर 58 टा याचिका पर सुनवाई करैत बड़का फैसला सुनौलक अछि। आ फैसला ई छै जे बर्ख 2016 में 500 और 1000 टकाक नोट के बंद करबाक फैसला के बरकरार राखल जाय। वा एकरा एना कही जे सुप्रीम कोर्ट केंद्र सरकार द्वारा लेल गेल नोटबंदी वाला फैसला के सही ठहरौलक अछि। एतबा नहि, कोर्ट इहो कहलक अछि जे नोटबंदी के लऽ सरकार सब नियमक पालन केने अछि आ एहि आर्थिक फैसला के बदलल नहि जा सकैया। से लगातार 6 महीना धरि सरकार आ आरबीआई के बीच एहि विषय पर बातचीत भेलाक बाद ई फैसला लेल गेल अछि। जनतब दी जे एहि याचिका सभक जवाब में केंद्र सरकार अपन पक्ष रखैत कहलक जे जाली नोट, बेहिसाब धन आ आतंकवाद सन गतिविधि सबसँ लड़बाक लेल नोटबंदी एकटा महत्वपूर्ण डेग छल। तो ओतहि आरबीआई अपन पक्ष रखैत कहलक जे केंद्र सँ सिफारिश करबाक लेल आरबीआई अधिनियम के तहत प्रक्रियाक पालन कयल गेल छलै। अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे ई फैसला जस्टिस एस अब्दुल नजीरक अध्यक्षता वाला 5 जजक पीठ सुनौलक अछि। कोर्ट केंद्र सरकार, रिजर्व बैंक आ याचिकाकर्ता सभक दलील के विस्तार सँ सुनलाक बाद पछिला 7 दिसंबर का अपन फैसला सुरक्षित राखि लेने छल। फैसला सुनाबऽ वाला बेंच में justice Abdul Nazeer, justice B R Gavai, justice A S Bopanna, justice B Rama Subramanian आ जस्टिस बी वी नागारत्ना शामिल छलाह। तै एकटा महत्वपूर्ण खबर जे सुप्रीम कोर्ट केंद्र सरकारक नोटबंदी वाला फैसला के सही ठहरेलक अछि। अहाँ सब गोटे के नीक जकाँ बुझल हैत जे 8 नवंबर 2016 का केंद्र सरकार अचानक नोटबंदी के निर्णय लेने छल आ ताहि समयक दूटा बड़का नोट पंसैया हजरिया के चलन से बाहर कऽ देने छल। से ही नोटबंदी के खिलाफ देश भरि में 58 टा याचिका दायर कयल गेल छलैक, जाहि पर सुनवाई करैत आइ सुप्रीम कोर्ट ई फैसला सुनौलक अछि। अपने लोकनि एहिना मिथिला चैप्टर देखैत रही। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि mithilaChapter.com पर जरूर विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।